एहन गर्मी छै, ई गर्मियोमे काम करै लए पड़ै छै। केहन दिन छै, बाप रे बा, रौदा केहन छै। बढ़िआँ से उठैयौ ने। बढ़िआँ से उठैयौ ने, एतऽ तऽ पसीना छूटै छै। ए यो, एते लेट से किया एलियै? बाप रे बाप, इह, काँपो लागलै। ए यौ, यहाँके संगमे जे आबै रहै, उ कतऽ गेल? उ कहलकै कि चल ने, हम आबै छियौ पीछा से। ओकरा से की भेलै रहै यौ? आब से वएह आन जानते, हमरा की पता की भेलै ओकरा, नहि भेलै। कहलकै चल आगा, हम आबै छी। एगो बात कहम? कोन लेकिन बात? यहाँ सब बहुत लेट से आबै छियै काम करै लए। सुनलियै ने, हमर घर जे छै ने, कंप्लीट नहि करै छियै यहाँ सब। घर की छियै, मामूली बात बनेनाइ? अरे बाप रे बाप। कखन एलही रे? भक बुढ़बा कहीं का। हाथे हाथे बैठ, हाथे बैठ। कखन एलही रे? अभिये एलियै ये, 9 बजे एलियै ये, 11 बज गेलै ये। गेलो ने मलकनी दूगो बात कहि के। ओ बोले रहा? तऽ बोले नहि रहा, तू जाके मने की करऽ लागै छी, नहि करऽ लागै छी, चल हम पीछा से आबै छियौ। है, हम आबै रहियो बुझली, आ हमर कनिया छै ने, रोकि लेलको। एकर कनिये रोकि लै छै, कथी नहि जेबै काम आ पर? निकललियो ओतऽ से तऽ बच्चा देह में लटकि गेल रहो। बाक रे बुढ़बक ना तऽ हमर देखै छी, बाल बच्चा सबके लटकै छै। एक चाट दै छियै कानमे, बस भागै छै, ओन्ने चलि आबै छै काम करै लए रकम से। आ हमर दबिया कहाँ छै रे? तोहर दबिया मलकिनी के पूछी ने, ओन्हे राखने हेतौ। देखै छियै हम कते बत्ती ताम मारि देलियै आ तू अखनी के पहुँचलियै। तोही जो लागत दबिया। हम ही जेबै दबिया लाने ला? हाँ, तोही लागल। बुढ़बक ना तन हले पकड़, अखनी के ये ले, तू यहाँ जो दबिया लाने ले। पकड़ मोठ, चारि गो मोठ लिए हमे। अच्छा ठीक। आबै छियौ हम मालकिनी से दबिया लए के, फेर ने कोनो फकरा सुना दिया हमरा। अरे बाप, पार्टनर रे। की भेलो रे? अरे बाप रे बाप, बड़ी जोर से हमर पेट दर्द करे लागल। पेट दर्द करे छौ? हाँ रे पार्टनर। ए, तोरी के, तोरा से पहले चलि एलियो तें हमर पेट दर्द करे लागल। कनिया कन से जे एलो रह ससुरारि से ठकवा आ मरचाइ ठकवा खैली। अरे बाप रे, ओ ठकवा जे खेलियै तें पेट दर्द करै छै? मरचाइ के साथ खैली ठकवा। अरे तऽ बाप रे। दर्द करबे ने करतौ। एको बेर कहली कि हम अपन पार्टनरो के कनिटा खिला दिए? हाय, थोड़े सा भेजलकै रे, एके कार्टून में पैक करके भेजलकै रे। जल्दी जो, जल्दी जो। बाप रे बाप। जो झाड़ा फिर के आ गए। बाप रे बाप, आबै छियौ। अरे बाप रे बाप, कोइ नहि ने छै, अथिए बैठल दे। हट। आह। आह। बड़ा पेट दर्द करै छै। अरे बाप रे बाप। आह। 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 कहै रहियै सौसके, ओते ठकवा नहि भेजबी, भेजा देलकै। हमर साली जे छै ने, बाप रे बाप, ओ तऽ बड़ा हरामी छै, ठकवामे मिरचाइ दए कऽ भेज देलकै। बाप रे। रे पेटुआ, अरे अखन तक झाड़े फिरे छी रे? अरे सार झाड़ा फिरे ले गेलै मकई के खुटिया खेत में, गैर में खुटिया गड़ गेल हेतै। हाँ, एलियै एलियै एलियै। बाप रे बाप, हट। अरे गैर में ठेंगी काटि लेलको रे। हक तोरी के, केहन बात कहै छै। अरे लेटरिंग करै लए गेल ये। ससुरारि से जे छै ठकुआ भेजलको आ ठकुआ मिरचाइ खैली आय? अरे सौ झाड़ा नहि उतरे रहो? झाड़ा उतरे रहे, लेटरिंग लागल रहे बड़ी जोर से। सौस तऽ ठीके ठाक छै, हमर सालिये बहुत गड़बड़ छै। ओ की करलकै, ठकुआ में मिरचाइ दए कऽ बना देलकै रे, खलियै बस पूरे पेट खराब भए गेलै। हमे तऽ कहलियै छौड़ा चाप में झाड़ा फिरे लए गेलैया, कहीं ठेंगी तऽ नहि धए लेलकै। नहि, मकइये खेत में बगल में फिरे रहियै। आ गैर धोली के नहि धोली रे? देखै नहि छी, ओने डिब्बा फेकलियै। ओ डिब्बा ओथे मिल गेलो रे। डिब्बा चाप में। लेलियै रे चापे में। बस बिट्टी लू रे। तऽ हमे दबिया लए कऽ आबै छियौ मलकिनी कन से। अखन नहि देखलको या मलकिनी? नहि देखलकै। नहि। हँ, बढ़िए भेलै भने ने देखलकै। देखै छी 12 बजि गेलैया। हमे तऽ कहलियै कि लागै छौ तोरा गैर में खुट्टी गड़ि गेलो। आ बुढ़बा कहीं का खुट्टी कहाँ गड़े, झाड़ा फिरे नहि। हम आबै छियौ मलकी लीलुअन से एक बेर। देखी ने दिन कतेक जे छै माथा पर चलि एलैया। 12 तऽ बजिए गेल हेतै। चल खाय ले चल, काम के बंद कर। खाय ले अभिये जेबी? आ दिन देखै छी ने कतेक दिन निकलि गेलैया। मालकिनी दे बोलतो एक सौ बात। वह बोलै छै, ओ सबके आदत बनि गेलैया बोलै के। तऽ चल तब खाय ले। राख दबिया के, काम चल। बंद कर। ओके राख दे, ओहि साइड में दबिया के राख दे। चल चल तऽ। अरे मक्खी काटे छौ रे। अरे मालकिनी जे छौ ने अपन भूखले मारि देतौ। देखी ने दिन कतेक अयलैया। तऽ कपार सिकाना चलि एलैया दिन। नहि कहतियो तऽ भूखले रहती। तब शाम के देतियो खाय ले। हम तऽ कहलियै बोलतै तोलतै साइड में। लियो खाना खा लियो। यहाँ सब तऽ काम करै छियै काम आ खाय लए बड यहाँ बपराट काटै छियै, सुनलियै ने? हलियो खैयो। देखै छी पार्टनर, यहाँ से काम करै छियै कम आ खाय ले। काम करै लए तक तऽ यहाँ एलियै लेट से। आ आ और की यहाँ कहलियै हमरा पेट में दर्द उखड़ गेलै। फेर चलि उ गेलियै देलकै झाड़ा रे। फिरै लए। फेर या उ देलको या पेट खराब करे वाला। मिर्चाई नहि छियै रे। तब की छियै? अरे भिंडी छियै, भिंडी। भिंडी छियै? हम तऽ कहियो खैने रही है उ जे यहाँ चिन्हबै? हम सब अमीर आदमी छियै, राजा आदमी, तऽ हम सब भिंडी के तरुआ खाइ छी। दूध तोरी के हमरा की पता, हम कहलियै मिर्चाइये छियै। तऽ वएह ने हम कहै छी, मजदूर के बुद्धिये केतना। हे रे पेटवा। हाँ। तू ठकुआ आ ठकुआ खैली आ कचका मिर्चाई खैली। हाँ। तोरा पता नहि छौ? कनी कनी रखो, कनी कनी अटक जेतो गला में। जल्दी जल्दी खाओ, फेर कामो छै करना। हे रे। हाँ। मलकिन के देखली, बहुत चटगर छै रे। आ देख लेलियै, बहुत बढ़िया छै। आगे में यो केहन बढ़िया छै, आहा। ए यो, एगो बात यहाँ से पूछो। हाँ, पूछू ने। मिर्चाइयो को मिर्चाइयो। अहाँके पति जी यऽ कतऽ यऽ? ए यो, हमर पति गेलै बाहर, सुनलियै? लॉकडाउन में ने फंसि गेल यऽ। की कहम यहाँ सबके हम। अनाथ। तेज तऽ हम देखै छियै ने, अकेला छियै, घर घर ठीक काम हेबे करबाबै छी यहाँ से, की करब? आहा आहा, चिंता नहि करू, हमे सब छबे ने करलियै। कुछो भी काम पड़त ने हमरा यहाँ कहबै, बुझलियै? हमे टका आर नहि लेब, फ्रीए में कए देब। ए यो, किया एहन हमहूँ बात कर बोलै देबै छियै? फ्रीए में। हाँ, नहि आबत होतै बैठत होतै आगा में। हमे किया जेबै ओन्ने बैठै लए? हमे ठीके छियै, यहाँ सब खाओ जल्दी। रे पार्टनर। हाँ। बहुत बढ़िया छै सच्ची। हम तऽ नहि देखलियो रे, अभी देखै छियो हम एकरा। नहि देखली रे ध्यान से? नहि देखलियो रे तऽ। बड़ चटगर छै। हे रे, पेट ठीक नहि खाइतो छी आ पादबो करै छी। तू नहि बुझबी पार्टनर। कोनो काम पड़त ने हमरा यहाँ बता देबै, ठीक छै? कोनो काम कोन छै? यहाँ हमरा जे छै ने बंगला बढ़िया से जल्दी बना दिअ, हमे निपटारा भए अरे ओ जायब। तऽ बनाइए ने देबै। और कोनो काम पड़त, कोनो एहन जरूरी पड़ि जेतै, एक बेर खबर कए देबै ने। ई पेटवा आबे चाहे नहि आबे, हमे तऽ चलि आब दौड़ ले। अच्छा, ठीके छै, हम ये। काम पहिले यहाँ खा लिअ। देखला, हमे पहिले एलियै, ई देखला कते पीछा केला, हमही पहिले आयल हम रही। जानै छियै केहन छै। एक तऽ आबै छै पीछू से काम करे में, तब? काम चोर छै। तब? सुनलियै? बात बोलै छै बड़का बड़का। हमे करै छियै तऽ बोलै छियै हम कुछो। ना, यहाँ ठीके से काम करै छियै, लेकिन इएह नहि करैया काम। अन्ने घुरि रखो आ यार, जानै छियै, ई जे ये आइ अहाँ तऽ एलियै लेट से, ई जे ये निकल पेट दुखै रहै, हम सुनै रहियै। हाँ, एकर सही में ऐ। पेट दुखै रहै। अयलै राति खुना कनिया जे ओतऽसँ संदेश भेजलकै ने। ठेकुआ आ सब्जी आर बनेलकै ने। आ राति जे छै सारि की करलकै रे, ठेकुआमे मिरचाइ दए देलकै रे। एतना ने खैलकै कि भोरे जे छै ने एकरा गैर झड़ै लागलै। तें से ठीके गेलियै कहैया रहए। मालकिनी। ओ। बहुत खर्चा छै हमर काम सार। नहि करलकै मोन से। आइ हमी देखिए कते छै बत्ती मटि देलहुँ यऽ, इएह टाटो एगो मोटलकै, बना इएह देलियै यऽ। मोटलकै। हमे मोटलियै कहै छै हम। अच्छा चलू, काम केलियै, लेटे से ने एलियै, काम तऽ हमर केलियै ने। हमरा से दोस्ती करबै ने, हमे यहाँके सब काम जे छै ओहिने कए देब। हटू, दोस्ती यहाँ से कहै नहि छै। हम कहाँ करोड़पति आ ई कहै छै हमरा से दोस्ती? हमरा जौन बनिहार से दोस्ती करै छी हम? बुढ़बा- कहियो ने। कहै भी कि एने मालकिनी के देखै छी, भूखले रहि जेबही एने देखैमे। जात मालकिनी, एगो मिरचाइ लेने आबू तियो। आबै छी हम लए कऽ ओ मिर्चा। मिरचाइ ने छियै पार्टनर रे। हाँ रे। हाँ, भिंडी, भिंडी लेने, भिंडी।